तिला संक्रांतिमे बेटी ओतऽ नहि आबि पेलहुँ हल्फा दुआरे, ताहि दुआरे जा रहल छी। 2 दिनके बाद जाइ छियै, बेटीके भेंटो कऽ लेबै, आइ लाइ मुरही दऽ देबै। समधिनी छियै। की हाल समय दियौ समैध, की हाल समाचार? नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। की हाल समाचार है? बढ़िया बढ़िया। धरू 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 कनी मोटा गेता गेता, बड भारी है यौ। बाप रे बाप, तबाह भऽ गेलहुँ ये समधिनी। की कहै छी, बाधे बाधे आबै पड़ल। कहली कोना कोना एलियै यौ? अरे की कहै छी समधिनी, पूरा संक्रांति में तऽ बुझते छियै केहन हल्फा मारे लोकके, तऽ घर से नहि निकले दै। लिअ, पानि पीउ, पानि केहन पीउ। हल्फा छलै, ताहि दुआरे ठीके तिला कहै संक्रांति छियै। में नहि आबि पेलहुँ बेटी से भेंट हल्फा करै लए। छलै हँ। आ तकर बाद कहलियै कि नहि गेलियै तिला संक्रांति में तऽ कम से कम अभियो तऽ जइयै, बेटियो से भेंट घाट कऽ लेब। तब और सब कहू समधिनी, सब नीक यऽ ने घर पर? सब बढ़िया है, अपने ठीक छी? बड नीक, बड सुंदर। की कहै छी, जा एगो लेके दुख मरै छी। की भेल टांग में? टांग में की भऽ गेल? की कहै छी, एक कुत्ता छलै, बुझलियै? हाँ हाँ। कुत्ता दोसरा कोई के काटे ला गेलै ना। हाँ हाँ। आ से ओकरा डांग मारलक लाठी से, से लाठी हमरे टांग पर लागि गेल। बुझियौ बुझियौ, बाप रे बाप, तऽ केना ठीक भेल ये? केना केना टांग ठीक रोपल भेलै? जाइया ये? कुत्ता के हड्डी एमे छी लगैले छै, टाका दिलबैले छै। ओ कुत्ता के हड्डी? हाँ। बुझहक तब तऽ बड़ा दुख होइत हैत। बड्ड। दर्द करैत हैत ई ठंडी में तऽ और कनकनाइत हैत। ठंडी में तऽ बुझियौ बड गोर कनकनाइ, बाप बड रे। गोर कनकनाइ। कहलियै आय। समधिनी, आय। केकरो अंगना में नहि देख रहल छी, हमर बेटी कतऽ है? घर में है, घर में है। आ जमिया बाबू, मतलब हिनकर बेटा कतऽ है? सुतल है। कतऽ सुतल? सुतल है? हाँ। बुझह से किया सुतल है छथिन? आँय? की कहै छी? बुझी। सुनू ना। की भेलै? ई किया सुतल छथिन? शांति बूटी कहा के ओनाही पड़ल रहै। बाप रे बाप, बुझह तऽ एते समझेलियै तैयो समझेला के बावजूद नहि हमर बात नहि करै है, ओकरा जे मन में आवे सेहे करे। बुआ रे। अच्छा रुक जा रुक जा, हम उठाबै छियै। जम्या बाबू। के से सारे? बुझ बुझ। देखी देखी देखी। मारबै। ए, रे कया खौका ससुर छ तू। बुझियौ, देख देखै छियै। ससुर एलखिन हां। उठ उठ त। केहन बात बाजै है? सार कनी चाहने नहीं है। बुझ बुझ, आँय, हमरा सार कहि रहल यऽ? आँय, आ हमरा कहे कन सार चाह नहीं आबै लए। बुझियौ ये समधिनी, ये एक नंबर के हारा शंख बेटा यऽ अहाँ। की कहै छियै, एनी टाइम गोत में रहै है। बुझियौ। त की कहै छी? बुझाइ है हम तऽ मुँहे से ना समझेबै। भांग के नशा बेसी चढ़ि गेल है। हाँ, वएह बाते है। तें यार बड़ा सुते बर्बाद दियौ, है। सुते दियौ। छोड़ि दियौ, सुते एकरा दियौ। टोक टाक नहि करू। सुति रहू। चलू। सुति आउ। रहू। कनी हमरा बेटी से भेंट कराउ। चलू, भेंट करा दै छी। हाँ, बजैयौ कनी हमरा बेटी के कनी बाहरे। अच्छा ठीक है, हम बजा बजा। कनिया, ये कनिया, बुझो अखन तक सुतले है। ये कनिया, कहलो कि अहाँ के बाबूजी एलखिन हँ। बाबू एलै? हाँ। हमर बाबू एलै? हाँ। चल गे माय गे माय, की बात कहै छथिन? हाँ, बाबू। जग में सुंदर है दूना। बाबू, गोर लागै छियै। दाय, निके रहा, निके रहा। हाँ, बाबू। सोहागवती भव। की ठीक छ? हाँ बाबू, हम ठीक छियै। अब माय सब ठीक छै घरे? सब ठीक हो। बौआ सब? उहे मैं तोहर दल को मोटा ले। कथी खाय मोटा? कथी है समझ में? अरे देखा। कथी छै बाबू? ला कुर्सी लाओ ना कनी। आलो, लो बैठो बैठो। एहि मोटा में देखी, तोरा तिला संक्रांति में तऽ हम आबि नहि पेलहुँ। हम इंतजार करिए कि हमर बाबू एते, भाई एते, कोई नहीं एता, लेकिन नहीं आला ओहि दिना। हाँ, तोहर माइयो सएह बात कहै छलौ दाइ, कहै छलौ हमर बेटीके लिलसा लागल हैत कि नैहरा से सन्ने से आयत। लाइ मुरही। हाँ। हाँ। ऐ, ई लाइ मुरही छौ, देखी सौ सौ खेतौ। माई तूहो के खो। हाथ के लाई कुछ और रहे। नहीं समझ, हमरा पेट भरल यऽ, दाइये के दियौ खाइत अहाँके बेटी। उठा उठा एकरा, और ओतबे नहि दे दाइ, जे की कहियौ, चाउरो दऽ देलकौ तोहर माय, देख। लाई कते कोन चाउर है, लवकुटुआ वाला? हाँ हाँ, नमका चाउर है। गेदाय गेदाय, लवकुटुआ चाउर के ले। खीर बड नीक लागे है कनिया। आही। बड सुंदर लसगर लसगर सुन्दर चाउर बनल। दऽ देलकौ। आ लाइ मुरही खाइ है ई नहि, संजोग के राखि दीही। हाँ बाबू। खाइते खेबै। कथी, अखनते खाइते लाइ मुरही की? ओनाहि तो हमरा माई के हाथ के लाई सब बड़ नीक लगैत रहैया। आलू खाओ। खाओ खाओ। कहलियौ दाइ। हाँ बाबू। तऽ हम चलियौ। है समझ। हाँ। रहू ना, खाना पीना खा लेब तब जायब। नहीं नहीं समझी बाबू माल ही जाल तो या। नहीं नहीं जाए ला पड़ते, आबै ला हम तो रहबो ना 2 दिना। ये रहता यहाँ के बाबूजी। ओना तोरा नहीं नीक लगे ओना ते अकेले। बुझी बुझी तू रह 2 दिना। हम जे एतऽ रहबै तऽ फेर ओतुका काम धंधा के करतै? समझ पहिले अहाँ खा लिअ। नहीं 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 खाना बाबू खाना बाबू। हम खैने बस छी। एके गो लाय। नहीं खा के लिअ दाइ ना बेटी, एते प्यार से कहै खा लू। तिला संक्रांति में तोहर माय तेतेक ने हमरा खुआ देलक, की कहै छै हमरा तऽ अपने की कहै छै दुख भऽ गेल छल। लू कनिया अहीं खाइते खा लिअ। खाइते। अहाँके बाबूजी नहि खाय। आब की भऽ गेलै? हम बाबू नाश्ता बनबै छियै। रहथिन रहथिन आइ रहो रहथिन ना। ए, हम नहीं रहब, हम चलै छी। हमरा माल जाल या बियाल या माल जाल ओकरा नहीं टाइम टेबुल सानी भूसा देबै तऽ दूधो देनाइ बंद कऽ देतै। केहन बात करै यौ छौ? समेत लोक बेटी हियाँ जाइ है तऽ एक दिन 2 दिन रहै है कि अच्छा। तुरंते एलियै फेर तुरंते एबै। छुलसना चलि जेबै? समधिन ई फेर कोन एबै, बात भेलै यौ? फुर्सत में एबै ना तऽ रहबै। बाबू आँय। रह ने कुछ दिना। अच्छा तू नहीं रही तऽ भाई के भेज दिह, 2 दिन रहे ला कहिह। अच्छा हम भेज देबो ठीक कहबै। छै? हाँ अच्छा ठीक छै, मैं सब ठीक है ना? हाँ सब बाबू के ठीक है। प्रणाम कऽ लिअ। नीके नीके छी बाबू। नीके रहा नीके। पहुँच के- समधिनी आउ ने समझ, कनी हमरो से गला मिल लिअ ना। की केहन बात करै छी तऽ बेटी हमर खड़ा या आ तब एहन बात। अरे बेटी तऽ ओहे। ए समधिनी आँय। ओते जोर से हमरा नहीं धक्का मारू ये। कहाँ जोर से धक्का मारै छी? अहाँके कनिया से कमे जोर से धक्का मारै छी। चलै छी, नमस्कार। नमस्कार नमस्कार, जाउ। चल दाइ चलै छी, आ नीके नीके रही हो। हाँ, बाबू। बुझला? कोनो तरह के दिक्कत हेता तऽ कहिया साउस में हाथ तोहर। ठीक छै। हाँ। अरे ओहि ला अहाँ कोनो बात के दिक्कत नहि करू, हिनका तऽ बेटी के तरह हम मानै छी। आँय। बाबू की तऽ चलि भेल गेलै। कनिया? अभी खा लेथुन ना। नहि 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 कनिया अहाँ खाउ। हम हाँ। हम नहीं अखन खेबै। खा लिअ ना। नहीं खेबै। खा लिअ खा लिअ खा लिअ, जाउ जाउ। हिनकर बेटा सुतल है बौआ। तऽ हुनका दितियन ना। उठतै तब ने, उठाबै ला गेल छलक अहाँके बाबूजी, नहि उठलखिन। हम उठाबियै? देखियौ आब अहीं उठा के देखियौ। अच्छा ठीक छै, पूछै छियै। बाबू हमर सनेस लऽ के तऽ नहि खेथिन। केना दिन भर सुतले है देखो तऽ, एको बेर घुरो के घर में नहीं गेलै हन। यौ सुनै छियै? जी। कहले कनी लाइ मुरही खा लिअ ने, हमर बाबू लऽ के अयलै हँ। हम नहीं गे। खा लिअ ना। हम नहीं गे। हुनका तऽ कोइ फर्के नहि पड़ै छै। माय की भेल? हिनकर बेटा नहि खाइ छथिन। अच्छा हमर बेटा नहि खाय तऽ अहाँ खा लिअ, जाउ जाउ खा लिअ। अहाँ खा लेत ना। नहि हम जाउ लऽ लै छी, अहाँ खा लिअ, हम लऽ लै छी, जाउ। ठीक छै। हाँ खा लिअ अहाँ। ठीक छै, घरेमे चलि जाइ छियनि हम। हाँ जाउ घरमे जाउ। हम्म। जाउ जाउ खा लिअ, हमहूँ जाइ छी बथानिए पर खा लेब ओतहि। आइ गे माय, हमर नैहरा से लाइ एलै हँ, आइ तऽ हम भरि मन खेबै भरि मन, कियाकि तिला संक्रांति में तऽ बढ़िआँ जकाँ नहि खेलियै तऽ लाइ हम आ हमर माय पठेलकै तऽ भरि मन किया नहि खेबै। हम्म। हम्म। कते नीक लगै है माय के हाथ के लाइ। हम्म हम्म लाइ तऽ बड़ नीक लगै है, लेकिन पेट में किया गुरगुरा रहल है? आई गुरगुर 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 ये ना क्या भऽ रहल है? गते गते ओना तो भोरे से नहि गाल छी कतौ, केना होतै आब? खैर लाई बाबा कोई सुन नहीं लाई गे मैं गई, बड गुरगुराए लगले अंदर तो अंदर, बाहर आवाज आवे लगले। अब की होते? ई लाई तो लाई तो लाई खाइते में और हमरा बाहु बा कोई सुन नहीं। हाँ आ ओ गई गई, आई की हम करूं? ओह गो गदिया गदिया, हमर बुढ़ियो नहीं घरे है, आई अब केना होते? गदिया गदिया की करूं, कहाँ जा? आई चोरी तरफ हमरा बुझे नहीं होते। एम्हर तऽ कोइ देखो नहि एतै। ओम्हर सामने बैठबै तऽ कोइ देख लेतै। हँ, एम्हरे कतहु बैठ रहै छी। कतऽ बैठू, कतऽ बैठू? दे दे। हाँ, छरमे झपा जेतै, छरमे झपा जेतै। बैठा बैठा, आ गई दिया गई। आ आ गई मैं, गई मैं। और बड़ा गेल छल पेटमे गुर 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 गुर, ढंढना बन बन बना कथी कथी होइ छलै। बाबा, आब जाके लगै क्लियर होतै। गई। सुतले। छर छरक छर छरक के लाओ। हाँ, एक काम करै छै, एहिसँ पहिले कि कोइ कोइ अङ्गनामे अबै हमरा, हाँ, जाए घरमे, चल जाते घरमे। अगर कोइ बुझतै कि नहीं मेरी दुल्हन एना केलकै तऽ कते हँसीवला बात है। एहिसँ पहिले कि अङ्गनामे कोइ अबै, हमरा जाए दे। कोइ नहि देखलकै, मनसँ सुतले। जाइ छियै छौड़ाके, देखै छियै उठलै कि नहि उठलै। गे दैया, गे दैया, गे के चूल्ही पर छेड़ देलकै? गे दाय, गे दाय, बाप रे बाप, कते भभकै है। अरे यहाँ काया खोका हो गेलै रे। रे टुनकी वाला सरगवा, उठता उठता उठता। ई तू जे पहलवानी बन जेता सुतल छे तो चूल्ही पर किया हेक देली? उठता, उठ। कोया खोका घर अंगना के घिनावे पर लागल रहतो, घर अंगना के घिनावे पर लागल रहतो। हैं, तोरा चर चरा में नहीं क्या होला जो तू चूल्ही पर जाके हेक देली? हम कहाँ गेलियै? हम कहाँ गेलियै? तो के हगल कही? हम जान के हगल, हम तऽ सुतल छलियै। तू नहीं हगली है? न। गे दैया, गे दैया, गे कोन जल मरवा खोकी के बाल बच्चा आके हग देलकै? गे गे, पूरा हमरा चूल्ही के हग के घिना देलक। आय गे दाय, गे दाय, ई तऽ बुढ़िया गारि दऽ रहल छै। गारि देतै तऽ हमरा लगतै या तऽ हमरा माय के लगतै। गे दाय, गे दाय, बाबा, गे ओकरा घाव भ जाय गे, लकवा धोल। हाय, घाव जाने कि हमरे भऽ जेतै। हैया भ की जा करू? तैयो नाम नहि कहबे, नहि कहबे कि हम, लेकिन तैयो कहै छै my. टोनकी में धो देबै जे हग हगबैया वाला के। आय, हमरा चूल्हा पर आके हग देलक। एते चार छोड़ के आ चूल्हा पर आके हग देलक। देखियो त कनिया, देखियो त, ई सब बात अच्छा है? आय, देखो त केना हग देलकै है आके। ओ हगि देलकै या? गे दाय, गे दाय, आय देखो तऽ ओकरा केना कर कैंसर नहीं धोल है। केना कही कि हम ही काम केने छियै? नहि कहबै, लेकिन माय, ई बात नीक नहि छनि। गारि किया दै छथिन बा? आइए हम गार नहीं देबै त ओकरा आरती उतारबै। आय, देखो त खाना बनाए वाला पर हग के चल गेलक। हमर नाम लगबै छलै। रे सरदुआ, तू तो छलिए त तू नहीं देख सकलिया, तू देख नहीं सकलिया कि अंगना में आबै हो के जाय हो से। आय, माँ काल कहै छै तऽ सुतले रहि गेलियै। बाप रे बाप, जेना बुझाय कि माल जाल खैले तेना बदबू मारे। माय, आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, छोड़ि देथुन ने, पोछि के फेंक देथुन, भऽ गेलै। की बात कनिया, अहाँ बड़ा मधुर बोली बजै छी। आब जे हकि देलकै से हकि देलकै ने, कैला ओते बात के पीछे पड़ै छथिन? किया ओते त्रिपेक्षण करै छथिन? पोछि देथुन, बात खतम। हाँ। ओ तऽ हम पोछि दियै ना? तऽ की? दोसर के हगला हम पोछू? तऽ की भऽ गेलनि? तऽ अपना बाल बच्चा के नानटा में पोसने छथिन कि नहि? तऽ वएह समझ के पोछि देथुन। नाइनटा में पोछलियै, लेकिन अभी सियान के लेट्रिन है। आ सियान के लेट्रिन पोछे में पता ही ना केना हालत खराब भ जाता, मर जाब हम ओतऽ पर। आय कनिया, आँय। सच सच बताओ। कथी? सच सच बताओ। माय, हाँ। हमरा पर शक करै छथिन? हमरा पर? हम हिनकर पुतहु छियन, हम केना चुल्ही पहकबनि? पुतहु छियै तऽ की अहाँ नहि होगे छियै? आँय? हाँ हाँ, लेकिन हम नहि ओना खेलियै। हँ, हम नहि। कनिया, सच सच बाजू। मैं हाथ दुखाइ छै। हाथ दुखाए? सच सच बाजू, जे पूछ रहल छी ततनी आ, जवाब। हाथ दुखाइ छै, आ, हाथ दुखाइ। अहीं कलियै ने? अ, न, न, अरे अहीं कलियै ने? अरे कदरे तऽ कद भऽ गेलै, कोन बड़का बात भऽ गेलै? गे दैया, गे दैया, गे बेटी पुतहु हो के चूल्हा पर हेक देलक। गए गए, हमर घर भ्रष्ट भ गेलक। गे दाई, गे दाई। ने गे ने, हमर हगनी कनिया मिल गेलै गे। गई दैया के दैया। हाँ, हाँ, हम सब जाए जाए के हमर तऽ अखनी कनिया मिल गेलै। रे की करियो रे, रे तोर कनिया के अंदर घनिया रे, पूरा है मुझ के घिना देलकौ रे। के दैया के दैया, अब नहीं पचले तो में हमार कौन गलती है? आय लो करिए खा लो, लाई खा लो, बाप ले ले ना लफल मल चिला मल ले भोग ले बा। आई के धोछी, हम तोरा के कहलियो लय खाइला त तोरा ये कह के गेल छलियो कि तू चूल्ही पर अग्नि महाराज बजा के लस्सी। माय गलती से भोग ले। तोरा और जगह नहीं मिललो? आ, हमरा कतौ देखल नहीं छल, हां कतौ नहीं नहीं देखल छल त तू चूल्हे पर जाके कर देली। यो होने छल के अंगना में तो हम की करतिए? कनी देर बर्दाश्त नहीं कर सकली, कनी देर बर्दाश्त नहीं कर सकली है? केना रहतै हमर कनिया से? काया खौका तू केना रहते कन्या, केना रहते कन्या? अपने त तू भाग खा के पड़ल रहै छी, अपना तोरा था हौ कि तू कत्ता छी नहीं छी। तऽ हम भगै छियौ कहियो से कह। गेताय गेताय के हमने सोचले छली कि हमरा ऐसा पुतौ मिलत गए। भऽ गेलै जे भऽ के चले जाते पीछे पड़ि जेतै। कत्ता जाइ छी? आब साफ करू। माय हिनकर बेटा के कहथुन ने, माय हिनकर बेटा के, माय गोर लगै छनि, हिनकर बेटा के कहथुन ने साफ कर देतन। अरे तोरी के लट्टी के कपड़ पाऊ आ हम साफ करिए? हाँ कह देथुन, कथी भऽ जेतै? आगे जाके बाल बच्चा के करबे कर देतै, हमरो कह देतै तऽ कोन बड़का बात है? ओनाहि तो कहैत रहे लोग प्यार से घरवाले के बाबू सोना। हाँ हाँ, तऽ हम बाबू सोना ने छी। नहीं, हम नहीं करब, अहाँ करियो। हम किया करिए? बच्चा का लगबा छै के नहीं? ना, अब हम तऽ नहि करबै, हम तऽ चलू ने बेसी कहाना बुझाबै। हम कहलियै हैं आँय करे है के बेसी नौटंकी दुनू माय बेटा मिल कऽ कह तऽ एहनो कहूँ भेल गह। कहै छलियै, मना करै छलियै, हम नहि खेबै लाइ, नहि खेबै नहि। कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, एहिमे हमर कोन गलती है? आब नहि पचलै, हमरा नहि पचे, हमरा पता छलै, साउसके मना केलियै लेकिन नहि बात बुझलकै तऽ हम की कहियै? आँय लेकिन जे बात छै गलती तऽ हमरो छै। अगर देबे केलकै तऽ हमरा नहि खायके चाही, कियाकि हमरा पता छलै नहि पचे है। आँय तऽ एहिमे गलती तऽ हमरो छै ने। ताहि दुआरे हम सबके कहै छी जे चीज नहि पचे ओहिसँ दूरे भऽ कऽ रहू। कतबो कोइ जिद करे तऽ नहि खाउ। हँ, नामके लागे कनि खा लू, अगर नहि जबरदस्ती जे खा लेब तऽ हमरे जी का हाल होत जे हाल हमरा भेल हँ।